जय माता दी मीता। केहन छी अहाँ सब? आशा है जे अहाँ सब नीके हेबै। तो अहाँ सब सोचत हेबै जे आइ हम मैथिली में किया बात कर रहल छी, बाजि रहल छी। आइ मैथिली में हम एहि कारण से बाजि रहल छी जे आइ हम मैथिली गीत लऽ के आयल छी, मैथिली देवी विसर्जन गीत। कियाकि अहाँ सबके बुझले अइ जे आइ माता रानी के विसर्जन हुआ जा रहल छै। तो आइ हम मैथिली बड़ नीक गीत, बड़ प्रसिद्ध गीत जेकरा माधव राय जी गेने छथि, उनके गीत लऽ के आ रहल छी हम अहाँ सबके बीच। तो चलू एहि के साथ स्टार्ट करै छी। जय माता दी। आरे जग के रे जननी, हे माता भवानी, हे माता भवानी, किया रुइस गेलियै आज, किया रुइस गेलियै आज। नव दिन पूजलौं अहीं के चरण माँ, अहीं के चरण माँ, कोना करी आए माँ विदाई, कोना करी आए माँ विदाई। आरे नव दिन निर्जल व्रत उपासे, व्रत उपासे, केलौं अहीं के रे ध्यान, केलौं अहीं के रे ध्यान। टुअर बनल माँ कानी शरण में, कानी शरण में, कोना छोड़ जेबै माँ आज, कोना छोड़ जेबै माँ आज। आरे सुन हे तयाई मंदिर भवन माँ, मंदिर भवन माँ, सुन हे तै सकल जहान, सुन हे तै सकल जहान। एको दिन औरो रहियो हे मैया, रहियो हे मैया, कर जोरी करै छी गुहार, कर जोरी करै छी गुहार। आरे हित विदाई केहन कठोरे, केहन कठोरे, कोना करब हम माँ भसान, कोना करब हम माँ भसान। खुरियौ नेहरियौ रोहित के नैया, रोहित के नैया, लियौ ने माँ कोर लगाई, लियौ ने माँ कोर लगाई। आरे जग के रे जननी, हे माता भवानी, हे माता भवानी, किया रुइस गेलियै आज, किया रुइस गेलियै आज। नव दिन
पुजलौं अहीं के चरण माँ, अहीं के चरण माँ कोना करी आए माँ विदाई, कोना करी आए माँ विदाई, कोना करी आए माँ विदाई।